नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल पर मे। कमेंट सब जे देख रहल छी ओहिमे बहुत गोटे पुछलखिन हँ कि जे जितिया व्रतके उद्यापन कोना कयल जाइ छै, एकर विधि की छै, ई उद्यापन कोना हेतै। तऽ उद्यापन एतेक जल्दी लोक नहि कऽ लै छै। जे भी जे केओ भी व्रत करैत हेबै, उद्यापन की भेलै जे व्रतके छोड़नाइ भेलै, सौंपनाइ भेलै। तऽ छोड़ैके बहुत गोटे तऽ ओहिना छोड़ि दै छथिन जे नहि नहि भेल कयल, हम छोड़ि दै छियै। लेकिन ई भऽ गेल अहाँके बीचमे व्रतके लटका कऽ रखनाइ। कोनो भी व्रतके उद्यापन होइ छै, पहिले एकटा वीडियोमे हम जिक्र कयने छी, भऽ सकै छै ओ सुनिके लोक हमरा कमेन्ट्स करै छथि एकर विधि पूछैके लेल। तऽ हम हुनका सबसँ शेयर करऽ चाहै छी जे ई जखन लोक ई लास्टमे कोनो भी स्टेज जहन लास्ट रहै छै तऽ तखन ओ तऽ फाइनल डिसीजन लै छै ने। तऽ तहिना छै जितियाके सौंपैके फाइनल डिसीजन कि जे आब हमरासँ ई व्रत नहि सम्भव यऽ, हमरा पार नहि लागत, हमर शरीर नहि काज कऽ रहल अइ जे हम आगू ई व्रत करी, तऽ आब हम उद्यापन कऽ लै छी, व्रतके हम सौंपि दै छियै। तऽ सौंपैके विधि एही हिसाबक रहै छै। पूजा पाठके सब तैयारी केलक, डाला भरल गेल, ओहिमे किछु कपड़ा तपड़ा चढ़ायल जाइ छनि, साड़ी, आ पण्डितजी अबै छथिन। खादि तादि खुनिके पाकड़िके गाछ रोपल जाइ छै। पण्डीजी अयलथि, ओतऽ ओ अपना हिसाबसँ पूजा करेलथि। ओकर बाद ओहि जे पाकड़िके जे गाछ रोपल रहै छै ओतऽ ठाढ़ि, ओहि पाकड़िके गाछके 108 बेर परिक्रमा होइ छै। आओर ई बात हम अपन मन भरत कहानी नहि सुना रहल छी, ई बात हम अपन नजरिसँ देखने छी। तेँ हमहूँ मनमे ई एकटा संकल्प कयने छी जे आन भी कोनो विधि पूजा पाठ जे होइ छै हमरासँ, ओकर जे हेतै से हमरासँ करबै, लेकिन एकर जितिया व्रतके उद्यापन हम जरूर करबै। चाहे हम जतेक दिन सहियै, एखन तऽ किछु दिन आओर हम करबै, लेकिन हम उद्यापन कऽ कऽ ई व्रतके हम से सौंपबै। ताहि दुआरेसँ अपने लोकनिसँ से ई साझा केलहुँ हँ जे एतेक जल्दी एकर उद्यापन नहि होइ छै। जखन अहाँके नहि कयल हैत तखन, आ ओ भी पण्डितजी अहाँके उद्यापन करेता। ठीक छै, सब गोटे कहियौ जय जितवाहन। ई जानकारी छल, अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ।